बीच भवर में फसल नैया कहिया होतै पार। बीच भवर में फसल नैया कहिया होतै पार। एगो पुत्र के बिना सुना लागे घर संसार। एगो पुत्र के बिना सुना लागे घर संसार। कि नैया कहिया होतै पार, हो नैया कहिया होतै पार। हे भगवान, कोनो चीज के कमी नहीं हमरा देला, घर बर सब कुछ नीक देला, लेकिन बस एगो चीज के कमी है कि शादी के 4-5 साल भऽ गेल और अखन तक एगो संतान नहीं हमरा भऽ पाए। बस इएह चीज के कमी छै, नहीं तो सब कुछ बहुत नीक छै, बहुत बढ़िया। और इएह कमी के कारण जे कि हमरा संतान नहीं भऽ रहल यऽ, इएह कमी के कारण हमर घरवला हमरा से नाराज हमेशा रहै छलखिन, रहै छथि नाराज। लेकिन की करू, ओहिमे गलती तऽ हुनको नहि छै, हुनको तऽ गाँव घर से ताना बाना सुनऽ पड़ै छै। खैर, आब ओ कतबो बात कहथिन तऽ हम थोड़े ने कतहु चलि जेबै। जते भी बात कहथिन तऽ हमरा सही कतऽ रहऽ पड़तै यहाँ घरमे। काज पर गेल छथिन, काज पर से अयथिन तऽ नीक नीक खाना बना लै छियै। जेनाहिते काज पर से अयथिन तेनाहिते नीक नीक बनेलियै हन, दालि भात तरुआ बना रहल छियै, निकालि कऽ चटे चटे दऽ देबै खाना खाइ लए, पानि दऽ देबै ठण्डा पियै लए, तब जाय कनि तब ने हमरा प्रति माया दया रहतै आ तब नहि कुछो कहतै। घर घरमे नीक नीक हम बना लै छी। कतबो बात कहते हो अपन कहैत रहो, हमरा तऽ जे हमर फर्ज यऽ से हमरा करैके यऽ, जे हमर कर्तव्य यऽ घरके देख रेख खाना पीना भनसा भात से सबटा करैके यऽ। हमर खराब हो गेलै, माथा खराब हो गेलै। अहाँ आबि गेलियै? देख रौद बहुते छै ने, बुझ कहलहुँ की हमरा दूसरी हंसैया चले नहि दैया। बहुत धूप छै से तब तक ना जाओ तक किया बैठ रहली, ठंडा में बैठती ना। आय ए लिअ, ई गरम गरम तरुआ बनेलियै हन से तरुआ खा लिअ आ पानि पी लिअ, कनि मन ठंडा जेत। काज पर से आयल छी, थाकल मारल छी ना, ताहि दुआरे लिअ लिअ ना, ठंडा पानी छै। हाय हटा, कथी ठंडा पानी पियब, कथी ठंडा पानी पियब? तोरा हाथ के तो भोजन की हम पानि तक नहीं पी सकै छी बझनिया। अरे फेर हम तमसे लग आयल छी। तब सामने तक तोरा आरती उतारियो, तोरा धूप अगरबत्ती देखैयो हैं बझनिया कहीं के। गांव घर में हमरा चले नहीं जाई है, जे नहीं जाई छी तनी सब हमरा दुसैया, जे कोटा धिया पुता नहीं, धिया पुता नहीं हैं बझिबा बझिबा हमरा कहैत रही है, रास्ता पेरा सब ताना मारत रही है। अरे ई सब बझिबा कहै छी तऽ एहिमे हमर कोन गलती छै? हम जानि बुझि कऽ कहै छी भगवान जी के कि हमरा संतान नहि दिअ। हमहूँ तऽ दिन राति एतबे प्रार्थना करै छियै कि एगो संतान हमरा गोदी में भऽ जाए, ताकि ई बाज के कलंक हमरा सर पर से हट जाए। लेकिन जब ऊपरे वाला नहीं सुनै छथिन हमर बात तऽ हम की करियै? आँय? ऊपर वाला कथी सुनतौ? जब तोरा कोइक से धिया पुता होते तब ने ऊपर वाला सुनतौ। तू तऽ बाज छी, बाज बाझिनिया छी, तऽ बाझिनिया के धिया पुता कतऽ से होते, कतऽ से होते गे? देखो बाल बच्चा भेना अपना हाथ में छै किया, अपना हाथ में छै। अरे जहिया भगवान चाहतुन तहिया ना होता है, हम की कर सकै छियै, की कर सकै छियै हम? सब दिन के यहाँ के एक एक बात है, एक एक ड्रामा या बचनिया बचनिया जहाँ से आबै छै तहाँ से एक बोली नहीं सब बतियाए नहीं छी कि हम इंसान नहीं छी, जानवर छियै जे हमरा साथे हमेशा जानवर जेना सलूट करैत रहै छियै। इंसान तऽ छै लेकिन बाझिन छै, जे गाय देखै छियै दूध नहि दै ओकरा कसाई हाथे बेच दै है, तेनाहि तऽ तोरा घर में कोनो जगह नहि। तू निकल जो हमरा घर से, निकल जो हमरा घर घर से कतऽ नहि निकलब। कते बेर कहै छियै आइ घर छोड़ि कऽ हम कतौ नहि जेबै। अगर अहाँ हमरा एतबे हिम्मत यऽ तऽ हमर ठोर दाबि कऽ मारि दिअ, जहर खुआ कऽ मारि दिअ, मारि दिअ जहर खुआ कऽ, लेकिन ई घर छोड़ि कऽ हम कतौ नहि जायब, कतौ नहि, चाहे किछु बीत जाए ई घर छोड़ि कऽ हम कहीं नहि जायब। तोहर ई बझिनिया वाला सूरत हम देखत रहियो, देखत निकल यौ, निकल, तू निकल। बहुत भऽ गेल, बहुत ड्रामा भऽ गेल। चल निकल हमर घर से। तारा शंखनी कुलक्षणी कहीं के गेल। बौआ मंगला, जब तोरा से हमरा वंशे नहीं बढ़ते, परिवार में आगे बढ़ते, तब तोरा के पड़ पड़ी। ई कोन काज कर रहल छथि? कनिया के किया तो बेर बेर तू मारे पीटे छी रे? आँय, बेर बेर कनिया से तू किया झगड़ा लड़ाई करे छी? आँय, की भऽ गेल तोरा दिमाग में? हर हर तऽ की करिए ओकरा? आरती देखैये, धूप अगरबत्ती देखैये? देखैये धूप अगरबत्ती। बझनिया के घर में कोनो जगह नहीं है। किया ने कोनो जगह रहतौ? बाबूजी। किया ने रहतौ? अभी आ कथु का एहिमे हमर कोन गलती छै से बेर बेर हिनकर बेटा मारे पीटे? हम अपना बजनिया बजनिया कहे, जब अपन घरे वाला बजनिया कहते तो कथु कते दुख लगते। गाँव घर के लोग कहबे करे, लेकिन अपन घरो वाला नहीं छोड़े। यहाँ अब यहाँ कथुन के ना के हम रहबे घर में, ताहि दुआरे तऽ कहै हिनकर बेटा के मारि दो। हमरा से मारलो नहि होइ छै। हम ई घर छोड़ि कऽ तऽ कतहु नहि जायब। मरि जेबै, कटि जेबै, इएह घर में रहबै। हम क्या मारबो? तू अपने मर जो, जहर उहर खा लेता, ट्रेन में कट जो, फांसी लगा के मर जो, लेकिन हम तोहर मुंह नहीं देखे चाहे छो। चल अंगना। हम तोहर मुंह नहीं देखे चाहे। हे भगवान, की हमरा ई सरवा अपन काम काज छोड़ कऽ जता जनाना से मारि करे ला, मारि करे ला जता। जाहि दिन पाला पड़ि गेला ना, ताहि दिन तोरा सबटा पता चलि जेतौ। कथी पाला पड़ि जेतै? कथी पाला पड़ि जेतै? रे दिमाग तिमाग घसकि गेल हो? हैं? जे जाइ छी कनिया से बेरी बेरी रगड़ ताकै ले, हैं? झगड़ा लड़ाई करे ले। ओकरा मारलिए तऽ तोरा बड़ तकलीफ होइए, आ जखनी हम गाँव घर में निकले छियै, सब हमरा ताना मारत रहैए, हैं? हे, कथी ताना मारे हो रे? कथी निपुतर निपुतर सब कहैत रहैए। निपुतर निपुतर के कहल करू? पूरा गाँव घर के लोग सब कहे। तखनी ने तोरा तकलीफ होइए, दर्द होइए। रे, धियो पुता होना कोनो अपना हाथ में रे? सब भगवान के हाथ में छै, हैं? आ तब तू कभी के हमरा धिया पुता नहीं होइया, तै खातिर तू कनिया के मार ले, हैं? तै खातिर कनिया के मार ले रे? भगवान के घर में देर छै, लेकिन अंधेर नहीं छै। अरे, लेट सेट जरूरी है तो तोरा धिया पुता, तू चिंता क्या कर छे रे, हैं? आ वही खातिर तू कनिया के मार ले? केना होतै मारला धिया? पिटला से धिया पुता भऽ जेतै? केना होतै धिया पुता, तू ही बताबा। जे जे डॉक्टर तऽ तू कहलिया, उ डॉक्टर तऽ लऽ जाके हम देखा देलियै, हैं? जे जे जांच कर कहला, जे जे जांच करवा देलियै, सब डॉक्टर एकदम हार मान अथी कऽ देलकै, जब ओकरा धिया पुता नहीं होय वाला है। रे, तैयो तू सबर कर। हम सबर नहीं सबर करब। के फल हमरा मीठा होइ भविष्य के छै। बारे में तू सोच कि हमर वंश आगे केना बढ़तै, हमर परिवार केना आगे बढ़तै। लोग शादी बियाह कथी ला करे? कि धिया पुता होत। रे, कथी ला हमहूँ करे? बुझै छियै, हमहूँ बुझै छियै। मारला पिटला से भऽ जेतौ? तू यहाँ कह, हैं? मारला पिटला से भऽ जेतै? मारला पिटला से समस्या के हल होय रे? देखा बाबू, हम एकटा बात कहै ला चाहै छियै। की कहै छै? कि हम ई मौगी के नहीं रखबै, हम दोसर बियाह करबै। रे, माथा खराब हो गेलो, माथा खराब हो गेलो, हैं? रे, किया नहीं रखबी तू रे? कनिया के किया नहीं रखबी? किया रखबै? हम बाझिनिया के नहीं रखबै घर में। तऽ दोसर बियाह कर ले। हाँ, हम दोसर ससुर बियाह के करबै। बियाह कर ले ना। हाँ, कर ले। करबै। अगर जब ओकरो नहीं हेतौ धिया पुता, तब की करबी? किया नहीं होतै? ओकरा से जरूर होतै। एगो बाजिन भऽ गेलै तऽ सब बाजिने भऽ जेतै? बात करैया, दिमाग घसक गेल एकर। कोनो एहन कदम नहि उठा हम जाहिसँ हमरा करबै तऽ करबै बियाह, हमरा जे मर्जी होतै से करबै। तऽ देख लै हम छौ। बाजिन के हाँ, साथ देख हम लै नहि छौ। रहबै, जाउ। देख लै छौ कोना करै छै तू बियाह, देख लै छौ। बाप रे बाप, इस सरवा के दिमाग घसक गेलै कि की भऽ गेलै? माथामे भुस्सा कसल हेबै, आँय? बुझत तऽ अछैत कनिया रहैत आ तब चाहे दोसर बियाह कर ले। मारे तऽ मारे तऽ हम तऽ अखन ते हमरा जीता जिंदगी एहन कदम तू नहि उठा सकै छह, आँय? काम काज करतह से नहि, हर हमेशा एगो संतान के लिए कनिया बेचारी के मारैत रहे सुधा बुधा के, आँय? ओहि बेचारी के मारला पिटला से की हेतै? चौरापट्टी वाली कनिया, ई की अहाँके बारेमे किछु किछु सुनली हँ और हमरा मनमे बड़ दुखी होइए कि अहाँके बारेमे। दीदी, दीदी, की भेल? भरि गाँवमे तऽ एक यहाँ छथिन जेकि हमरा लग आबै छथिन, हमरा से बोलै छथिन, बतियाइ छथिन। नहीं तो भरि गाँव के लोग तो खाली हमरा ताना मारे, हुनका सबके ताना मारे से फुर्सते कहाँ छै। अरे कनिया, केहन बात बाजै छी? आदमी आदमीके नहि टोकतै तऽ की जानवर लग बैसै लए जेतै? आ दुनियावलाके की छै? दुनिया ताना मारैमे पीछे नहि हटै छै। केकरा घरमे की मजबूरी छै, केकरा ऊपर की बीतै छै, ओकरा सबके की छै? ओ तऽ नीक रहै रहियो सेहो ताना मारत आ खराब रहियो सेहो ताना मारत। ताहि चलते अहाँ दुनियाके की सोचै छी? आँय, हम नहि बुझै छी कि अहाँ पर जे छै एते मुसीबतके पहाड़ टूटल यऽ, लेकिन की करबै, अपना हाथके छै जे आदमी अपना गढ़ि कऽ राखि लेतै। आँय, वएह बात तऽ हमर घरो वाला नहि बुझै छथिन ने। वएह बात दुनिया वाला के तऽ छोड़ू, हमर घरो वाला नहि ओ बात बुझै छथिन। केकरा जाके अपन मन के बात कहू हम? केकरा से दू बोली बतियाओ, केकरा से हंसू कि हमरा जिंदगी में किनको खुशी के ना अथी नहीं चाहे। अरे की करबै कनिया, पेड़ जे छै कोइ जल्दी फड़ै छै आ कोइ लेट से फड़ै छै। ताहि लए घबरेतै आदमी? मंगलो बौआके सोचैके चाही कि अपना हाथके बसके बात छै जे आदमी अपनेसँ जे छै जे चाहतै से कऽ लेतै। ओ तऽ भगवानके देल छै, जहिया हुनकर मर्जी हेतै तऽ जरूर पुकार सुनथिन आ किया नहि देथिन। आ ताहि लए जे छै इंसानके एते बेचै, एते मारे पीटे, हमरा तऽ सुनलियै से बड़ा मनमे दुख होइए, बुझली? हमेशा हम सोचैत रहै छी अहाँके बारेमे, लेकिन आइ मोन जे छै हमरा नहि मोन केना दुन केलक, लेकिन जाइ छी कनियासँ भेँट कऽ लेब। यहाँ हमर जिंदगीमे लिखल छै, किस्मतेमे छै कि आब जिंदगी भर मारि घर खा कऽ सुनि कऽ घरमे रहऽके छै। अरे कनिया, तऽ आब दोसर कोइ थोड़े ने कोइ मेट सकैया। की करबै, नहि करू चिन्ता। आ कहली कि हम जे छै कनि मन्दिर जाइ छियै, आ सुनू ने, मन बहलाबैके लिए चलू ने हमरा साथे मन्दिर, माता रानीके सामने माथा टेक लेब, मनके जे छै शान्ति मिले। ए दुनियाके ई टेंशन सुनि कऽ आओर दिमाग खराब है। चलू ने हमरा साथ। अखने जाइ छथिन? हँ। लेकिन मन्दिर, माता रानीके मन्दिर? हँ। ठीक छै दीदी। लेकिन कहली कि अहाँके ससुर नहि ने बाजथिन? नहि, एकटा वएह तऽ छथिन कि कनि हमर बात बुझै छथिन। अगर ओ नहि रहथिन तऽ पता नहि कहिया हमर घरसँ चलि गेल रहितियै। से तऽ चुनेलाल काका के स्वभावे अलग छथिन। कुछो नहि कहै छथिन हमर ससुर। चलू। चलो, हमहूँ जायब। चल। माता रानी के मंदिर में अंदर बैठब, चल, मन के शांति मिले। चलो। चल, घूम फिर। अरे शादी केलहुँ कनिया हमरा मिलल बहुते अच्छा, आ एकरा से होतै हमरा घर में दूगो बच्चा, एकरा से होतै हमरा घर में दूगो बच्चा। डार्लिंग। हाँ। तुमसे शादी हम किस लिए किए हैं पता है? किस लिए? कि तुम बच्चा को जन्म दोगी, मेरे वंश को आगे बढ़ाओगी, मेरे वारिस को आगे बढ़ाओगी। ये कोई कहने की बात है, ये तो होगा ही ना। होगा ना? क्यों नहीं होगा, जरूर होगा। अरे एक नहीं, हम तो चाहते एक बार में तुम दो दो बच्चा को जन्म दो। अच्छा वो सब छोड़िए और ये बताइए कि घर कितना दूर है आपका? अरे ज्यादा दूर नहीं है, बस पास में ही है। मेरे पैर में दर्द हो रहा है चलते चलते, इसीलिए बोला। अरे दर्द हो रहा तो क्या हो गया, जब रात में हम लोग सुहागरात मनाने के लिए जाएंगे ना, उसमें अच्छा से तुमको पैर दबा देंगे। हाँ। अच्छा आज के दिन कोई पैर दबाता है? अरे हम दबा देंगे प्यार से, क्या दिक्कत है, क्या परेशानी है, चल। देखलिए, एही से कहै छै कि अगर कोनो तरहके एहन बात हुए, मन नहि लागे, तऽ भगवानके मन्दिरमे आके जे छै माथा टेक ली। ओहिसँ जे छै सुकून मिलै छै, गम मिटा जाइ छै, हर तरहके जे छै मनके शान्तिमे मिलै छै, बुझलियै? से बात तऽ सही कहै कते छथिन। आनन्द एलै, अहूँके मन बहलि गेल। हाँ, मन तऽ करै छलै मंदिर से उठबे नहि करू, मंदिरे मे रहि जायब, माता रानी के सामने ओते बैठल। आ एकटा बात, ई प्रसाद जे देलखिन हन बाबा, हाँ, ई प्रसाद जे छै, हाँ, अहूँ खा लेब आ मंगलो बौआके जे छै खिया देबै। भगवती चाहथिन जरूर अहाँके गोद भरि देत, बुझलियै? हम तऽ प्रार्थना करै छियै कि हे भगवती, जल्द से जल्द कनियाके गोद सोना जे छै भरि दी। आ भरबे करथिन। के कहै छै भगवान घरमे ढेर छै, अन्धेर नहि छै। देर से भला, लेकिन सुनै छथिन जरूर। ताहि चलते देखबै कनिया, अहाँ कहबै कि दीदी हमरा की कहल, जरूर भगवती सुनथिन, जरूर सुनथिन आओर अहाँके गोदमे जे छै लाल गोपाल जरूर खेल। हमहूँ तऽ बस माता रानी से इएह मांगैत रहै छी कि कहिया हमर सोना गोद भरथिन और कहिया हमरा माथा से बाजिन के कलंक हटतै। हटतै कनिया। लेकिन एगो बात, प्रसादी हम तऽ खा लेबै, लेकिन हुनका कोना खुएबै? ओ हमरा हाथ के तऽ पानि तक नहि पियै छथिन। अरे कहिनो कऽ कऽ ओकरा बहला फुसला कऽ जे छै ने अहाँ ओकरा खिबा देबै। एना जे कहबै एना ओना तऽ कहबै जे कहबै भौजी दऽ गेल छलै बेने प्रसादी, कोइ चीजके प्रसाद छलै ओ कहबै। एना जे कहबै बाबा ताबा देलकै हन, तहन तऽ ओ नहि खायत, किएकि गलतफहमी जे जकरा मोनमे बसि जाइ छै तऽ ओकरा नीको चीज खराब लागै छै ने। से ताहि बात तऽ चलते सही कहै कहै छी। छथिन। हँ। अच्छा ठीक छै। आ देखबै मन किया मन कोइ तरहके अगर एहन सन हुए कनिया, हँ। तऽ अहाँ जे छै मंदिर चलब आ भगवान के सामने माथा टेक लेब, कते आनंद एलियै, अहाँके गमो मिट गेल। एहि सबसे की होइ छै, अगर अगर कोइ तरहके बात छै तऽ आदमी घुटि घुटि कऽ जे छै अपने आङ्गन घरमे रहै। आ कहबो केकरा करू मन के बात, कोई सुनबो ला नहीं तऽ छै। अरे कोइ बात नहि, हम सुनै लए छी ने, हम तऽ दुआरे। अहाँ अहाँके बहिने हैब। कोनो तरह के बात होते या तऽ मंदिरे चल चलब दुनू दिया। ठीक छै। चलै छियनि घरे। खियाए देबै लेकिन। अच्छा ठीक छै। ठीक छै। आबैत रहथिन, ठीक छै? हँ हँ। हँ। ठीक। आउ देखियौ, इहे हमर घर अंगना भेल। ओ ई अहाँके अंगना छै? हाँ। और ये अहाँके घर छै? हाँ, अच्छा लगे है ना? अच्छा तऽ लगे है, लेकिन अहाँके पहिलुका पत्नी कतऽ गेलै? अरे ओकरा छोड़ू ना, कतौ गेलै ओहिसँ अहाँके कोन मतलब है? आब अहाँ ई घर के रानी भेलियै आ उ भेलै घर के नौकरानी, ओकर टेंशन नहि लिअ अहाँ। सुनू, हम खाना पीना के इंतजाम करै छी। हाँ। की आ खाना पीना खा के दुनू प्राणी आराम करब। जल्दी करू, हमरा बड गर्मी लगैया। अच्छा ठीक है, हम इंतजाम करै छी। बेगू रखि के। कहाँ गेलौ? कहली ई लिया प्रसाद, मंदिर से ले। अरे हम ई की देख रहल छी? अहाँ दूल्हा के भेष में और ई दुल्हन, आखिर एकर मतलब ई कि अहाँ दोसर शादी कर लेलियै है? हाँ, हम दोसर शादी कऽ लेलियै, और कोनो बात? हमरा रहते हुए अहाँ दोसर शादी कर लेलियै? जहाँ बात के डर छल हमरा, आखिर में अहाँ वहाँ केली, वहाँ केली। यो की कमी छलै हमरा में जे अहाँ एकरा से शादी केलहुँ? की कमी छलै? की कमी नहीं छेलो तोरा में? जब तू एकटा बच्चा के जन्म नहीं तू दऽ सकै छी, तू वंश के आगे नहीं बढ़ा सकै छी, और तोरा में कथी कमी चाहिए हैं? देखो, बेरी बेरी एक ही बात के का हमरा नीच नहीं देखा, नीच नहीं करो अहाँ। देखो, हाँ, जो टिकट के सामने जहाँ से एकरा लगिया वही वापस कर दियो। जब दया एकरा वापस दया। कत्ता दइए, कत्ता दइए? शादी कऽ के लेलिए हन, कोनो भगा के नहीं लेलिए हन। आइ से ई घर के भेले रानी आ तू घर के भेली नौकरानी। जते खाना पीना खेते सबटा जूठा बर्तन तू मजबी धोबी, बुझली? सुनू ना, हमरा बड़ गर्मी लगे, चलू ना अंदर। ई फालतू के ड्रामे बाजी हमरा नहीं अच्छा लगैया। अच्छा ठीक है, चलो। यो, हमर बात तो सुनो, एकरा दया ना। हमरा रहते हुए अहाँ दोसर बियाह के लेलियो, हम सौतिन के साथे कोना रहबै? कोना ओकर मुँह देख कऽ हम घर में रहबै? दया ना, दया ना ओकरा। देखो बहन, अहाँ जे भी छी, अहाँ चल जाओ हमरा घर से। हमर शादीशुदा जिंदगी में अरे आगि ई नहीं कतौ लगा। न जेतै। अगर जाय के हो तो तू हमरा घर से निकल यो! निकल जा तू हमरा घर से, चली। यो सुनो ना, यो। हे भगवान, अब हम की करू? कन्या। बाबूजी। कन्या, अहाँ कहि रहल छी, की भेल? अरे किछु तऽ बताउ, आखिर किया कानि रहल छी अहाँ? कानू नहीं तो की करू? पहले से हमर जिंदगी एकदम बेरंग छल, लेकिन अब जो बचल कुचल छल हमर एहि घर में, हमर सुहाग अब वो उजड़ गेल, फुलसुंदरी वो उजड़ गेल। हाँ। बात किछु समझलू नहि अहाँके। बाबूजी, हमरा रहते हुए हिनकर बेटा दोसर बियाह कऽ के लऽ के चलि गेलै। दोसर बियाह कऽ के लऽ के चलि एलै? हाँ, अब हे करू। भगवान, ई ई सच बात है कन्या? हाँ बाबूजी, अपने घर में लऽ के गेलखिन हँ घर में। अच्छा ठीक छै, अगर सच बात है तऽ अखन दे हम बताबऽ छी। मंगला, मंगला। की बात है? क्या गला फाड़ के चिल्ला रहल छै? की बात, की बात? मंगला, ई तू की केलही? तोरा देखाई नहीं दऽ रहल है की केलिए? शादी केलिए हन। अरे एगो पत्नी छेले चलो दोसर बियाह करे के जरूरी की छलै? अरे कौन बदली ई बाझनिया करे के हम कथी करबै की करबै बाझिन करे के जेकरा से एकटा वंश नहीं होते एकटा बच्चा नहीं होते घर के चिराग नहीं जलते ओकरा रख के कथी करबै घर में खबरदार मंगला खबरदार अरे औनेला से नहीं होइ छै धिया पुता औनेला से तू जे चाहे छी ऊपरे में है रे धिया पुता रे सब भगवान के देन छै हैं? उ जहिया चाहथुन तहिया तोरा धिया पुता हेतौ हैं? तऽ यही के मतलब कि दूसरा बियाह कऽ के तू चलि जेबही हैं? अगर एहि बेचारी के धिया पुता नहीं भेलै तऽ एकरा छोड़ि कऽ हैं? आ तू दोसर बियाह केलही तऽ फेर एकर की जीवन एकर ई कुछ कमा ना रहतै। होते जते जूठा बर्तन होते घर के सब ई धोते मजते जते एकर कपड़ा गंदा होते सबटा धोते घर में झाड़ू पोछा लगेते ई रहले घर के रानी आई भेले नौकरानी आई से खबरदार खबरदार निकाल ई कहाँ कतऽ से लऽ के निकाल की कहलिए निकाल एकरा हम निकले घर से हाँ। हम निकालिए एकरा घर से निकाल। हाँ, तू दुनू घर से निकाल। तू निकला तू निकला घर से भोला निकला घर से निकला निकला ई बुढ़वा एता आके हमरा धमकी दे है हमरा धमकी चलो हे भगवान केहन कुपातर हमर बेटा भऽ गेल हमर बात तऽ एको रति मोझरे नहि दैये हमरा बात के बुझले नहि दैया कोनो बात कहै छी तऽ कोनो बात करे लगैया जे कहलहुँ हम नहि करे ले आखिर में उएह काज केलक जे नहि करबाक चाही हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया किछु समझमे नहि आबैया तऽ करू तऽ करू की मन तऽ होइया जान मार खा कऽ मरि जाओ मरि जाओ बाबूजी अगर जहर मार के एकरा खाए के छै तऽ ओ हम छियै हमरा लाइफ के दऽ देथुन अब हम घुट घुट के नहि रहि सकै छी कन्या नहि अरे जे करबै से करै दियौ ओकरा ओहि अहाँ चिंता नहि करू हम छी ने अहाँके हम कोनो तरहके दुख नहि देब दुख तकलीफ नहि होय देब हम अहाँके हम छी घबराउ नहि ओकरा जेना रहैके है रहै दियौ रहै दियौ जे करतै करे दियौ नमहा नमा केना कऽ लेलक विवाह से नहि के केना हिम्मत भेलै ओकरा पर तऽ हम की नहि कऽ देबै हम जते ओ बुझि रहल यऽ तते कहाँ बैठ हम अपने बैठ नामी गाँवके आ से बैठ हमरा बेटीके बैठ अथी करि रहल यऽ दशा करि रहल यऽ एकरा तऽ हम पाँच गो आदमीके नहि हम पंचैती बैसा के बेकूफ बनेलहुँ तऽ फेर कथी लए सब खचरे समधि करैए समधियो के नहि छोड़बै हम जते बुझि रहल यऽ सब्जी तकरा देबै तऽ ओकरा तऽ आओर पानि देबै हम एहिमे हमर कोन गलती आइ आइ काल्हिके दुनिआँमे ककर बेटा कहलमे रहै छै ककरो बेटा कहलमे रहै छै केकरो नहि रहै छै अपना मनके मर्जी आ बहुके कहलक भौजी हम कहलियै अपना बेटाके जे बियाह कऽ ले आँय जे जेम्हरसँ आबैए तेम्हरसँ हमर गलती ठहरा दैए आँय हमर कोनो दोष छै हम कहलियै अपना बेटाके बियाह कऽ ले लए की करियै हम की करियै समय हँ समय कहाँ चलल जाइ छी कहाँ चलल जाओ तेहन बात सुनलू से तते टेंशन या से नहि के की भेल की भेल की कहै छी अहाँके बेटा शादी कऽ लेलकै ने अरे शादी कऽ लेलकै तऽ एहिमे आँय? हमर की गलती है सब चीज खड़ा खड़ी अहाँके गलती है फेर देखियौ ताहिमे गार्जियन छियै तऽ गलती ककर यौ गार्जियन के महत्व देतै तब ने गार्जियन है रहबै आँय? तऽ ओहि गार्जियन जे कहै से कहल मे रहै छै बाल बच्चा आइ ओहि काल्हि जे ने टाइट रहबै तब ने रहत यौ अहेँ ढिलाइ से ने एते होइ छै आब अहेँ कहियौ पाँचू उंगरी एक बराबर छै से तऽ नहि पाँचू छै। उंगरी पाँच बराबर छै आँय? पाँच रंग के छै छै कि नहि आ हमरा बेटीके आब शादी कऽ लेलक आब बेटाके तऽ हमरा बेटीके की दशा हेतै कते कष्ट हेतै इएह बात तऽ हम अपना बेटोके समझेलियै आँय लेकिन हमर बात नहि समझलै हम कहै छलियै बौआ ई काज नहि कर तैयो जाके जबरदस्ती कहाँ कतऽ से बियाह कऽ के चलि एलै। कहाँ कतऽ आब हम से? की कऽ सकै छी? सब चीज मोन बढ़ा गेल अहाँके ये देखू समझी हमरा पर ओते तुम तुम केना ने हम तुम तुम अहाँ पर तऽ की दशा ने करब अहाँके अहाँ से दंड ले पाँच गो समाज के बैसियाब अहाँ पर बुझा बुझा एहिमे पर पंचायती बैसेला से कोनो समस्या के हल हेतै केना ने समस्या के हल हेतै अहें कहू ने की कहै लए चाहै छी कोई बच्चे चाहते हम हमरा दुगो मारि देब तऽ समस्या के हल भऽ जेतै कहू तऽ हम मरै लए तैयार छी मारि दिअ हमरा आँय। बात कहै छी अहाँ केना ने हम कहू अहाँके हम अपने दिन राति झखैत रहै छी कोना हमर दिन दुनिया कटत आँय अखन तऽ अहाँके इएह दशा भेल आगे की हैत से तऽ कोइ नहि देखत उठना हाथ नहि कोइ रोकत कहलहुँ ओते नहि तमसब ओते नहि पीतब आ चलू चलू घर पर बेटी से भेंट कऽ लेब नहि गोसब आउ। गोसाइ वला अहाँ तऽ कामे हमरा करै छी तऽ केना हम नाम गोसा आउ। मोन होइया नहि जाइके बेटी या तऽ केना नाम जाउ हमरा रहते हमर घरवला दोसर बियाह केलकै कि तोरा धिया पुता नहि होइ हो लेकिन जेहो बियाह कऽ कऽ एलै ओकरो कहाँ धिया पुता भेलै यऽ भऽ तऽ गेलै कते दिन कहाँ भेलै ओकरो धिया पुता हमरा कहलकै ई रहते हमर घरवले तू एहि घरके नौकरानी बनि कऽ रहबही करै तऽ छी नौकरी जते भी घरके काम काज होइ है सबटा करे धरे छी की कर एहि घरमे रहऽके यऽ तऽ हम नौकरानियो बनि कऽ तऽ कमसँ कम रहै छी ने आ जे घरवालीके जे सुख लेलकै कि बाल बच्चा होत हमरा खानदानके वारिस देत तेकरो कहाँ भेलै यऽ आँय ओकरो तऽ फेरे लगलै गेलै हन डॉक्टरके पास देखबै लए चेकअप करबै लए आब देखै छियै भगवान भगवती की करै छथिन ओकरो धिया पुता होइ है कि नहि कि ओहो हमरे जिका तऽ नहि रहि जेतै देखै छियै केना होइ छै आउ समीर आउ कनिया कनिया दाइ क्या बाबुआ आहा कनिया अहाँके बाबू आयल बाबू तू है ना नीक रह नीक रह गोर लगै छै आउ समीर आउ चौकिया पर आउ बैसू बैठो ना बैसू कोना कोना आबैके भेल बाबू केना केना बात हम आबै छलियै तऽ हमरा भाँज लागि गेल एकाएक नमहान भाइके विवाह कऽ लेलकै दाइ तू तऽ हमरा से सब बात छुपेले आँय एकाएक हम बुझलियै तब ने तोहर माय भेजलकै हमरा बाबू छुपैबते तऽ की करतियै की कहतियै तोरा फोन कऽ कऽ कि तोहर ले हम दोसर बियाह कऽ लेलक आँय अगर ये बात कहती तोरा सबके कते दुख लगतौ कि हमरा बेटी के रहते हुए हमर लेहमान तऽ कहनाइ तुक छै ने कि नहि छै अखन तोरा जते दिक्कत होइ छै तते नहि ने होइती तऽ नहि बाबू हमरा कोनो दिक्कत नहि होइ छै ओ हम खुश छियै घरमे ठीकसँ रहै छी आओर बनाइतो भी बाबूजी छथिन ने हमर ख्याल रखै लए अहाँ समझ अहाँ तऽ बजबे नहि करू अहीं समझ करै छी देखियौ देखियौ सबसँ गुंडा तऽ अहाँ छी बीचमे कनिया नारद हमर नहि होइ कोन छै दोष? तेना अहाँ छी हम की हारलियै ककरा की बिगाड़लियै ओकरा अहीं जते कहू अखन तऽ। नयामे मानदान करै छियै सब दिन ओना अहाँके अथी करत यौ है अखन अहाँके मनके बात नहि अथी करैया कहलहुँ कनिया हाँ, बाबूजी। खाली सब बात छोड़ू कहलहुँ हाँ बौआ कहाँ गेलै आँय, मंगला कहाँ है हम दुनू गोटे हॉस्पिटल गेलखिन से हॉस्पिटल से कहाँ एलखिन हँ चेकअप करा कऽ हॉस्पिटल गेलै चेकअप करबऽ नहि गेलै छोटकी के अखन तक नहि एलै से कहाँ एलखिन हँ पता नहि ओतऽ की भेलै नहि भेलै की बात देखियौ छै, नहि छै। समय पड़ि जाइ छै कि नहि पड़ि गेल ए दमन रुकि जाओ हमरा बेटी के दशा कऽ के आ विवाह करै छी यौ हैं इएह सब हेबाक चाही बाबू कला कुछ कहै छै बौआ छोड़ि दहो की भेलौ डॉक्टर लग गेल छलै की भेलौ एम्हर सुन की भेलौ की की हेतै बतेलखुन बाबू? डॉक्टर साहब हमर नसीबे खराब है पहिल बियाह केली कहलियै कनियाके धिया पुता हेतै लेकिन ओकरा धिया पुता नहि भेलै लोक सबके ताना सुनिके बात सुनिके फेर हम दोसर बियाह केली कि ओहि कनियाके नहि भेलै तऽ कमसँ कम ई कनियाके तऽ धिया पुता होतै तकरा बुझा जाँच कराबे गेल रहियै अल्ट्रासाउंड कराबे गेल रहियै एकरो डॉक्टर जवाब दऽ देलकै कहलकै इहो कहियो माँ नहि बनि सकै है माँ नहि बनि सकै है ई की बात बाजि रहल छै बौआ माँ नहि बनि सकै है हाँ बाबू कहियो माँ नहि बनि सकै पता नहि हमर जिंदगी में की चलि रहल है नहि चलि रहल है से नहि जानि आखिर हमरा साथ की भऽ रहल है देखलियै समय आँय हमरा बेटीके जते तरसा रहल छलै कना रहल छलै से पड़लै ने से डॉक्टरो ओकरा के कहि देलकै धिया पुता नहि हेतै कहियो आँय अब की हेबाक आओर करबै शादी यौ बाबूजी आँय आपकी कि शादी तेसर करबे करबै आपकी शादी करबे शायद हमरा किस्मत में औलाद लिखले नहीं है की शादी करबै दूटा बियाह तऽ कऽ लेलियै बाप रे बाप एहन नहि बुझै छलहुँ नमहान के से एते धोखाबाज बात मुँह की ताकै छै तऽ मुँह की ताकै छै अब जो ने तऽ जो ने और दू चारि गो बियाह कऽ ले घर भरि ले कनिया से भरि ले ओहि समय में तोरा मना करे चलियो बौआ रौ नहीं बियाह कर नहीं बियाह कर धैर्य तू बान आ से ने तू औता गेलै हमरा कन्या के धिया पुता नहीं है हम दोसर बियाह करब अब के लेता ले आप भोगना भोग हे भगवान हे भगवान हमरा नहीं बुझाइए कि समझ में नहीं आबैया करू तो करू की करू तो करू की कनिया की भऽ गेलै कनिया के तुरते अरे तोरी बे ई हमरा कनिया के उल्टी किया होई है कनिया कनिया ये की भेल ये की भेल अरे की भेल कनिया किया उल्टी होइया की बात पता नहीं बाबूजी किया उल्टी होइ छै की कहू ना की? खोल के कहू ना की बात की होई है केना केना मन करे है कनिया अरे कोनो बात है तऽ हमरा कहू हम डॉक्टर के बजा के हम दवाई दिरो करबा दै छी की बाबूजी हाँ कहू ना उल्टी करे के मन करे छै उल्टी करे के मन के मन करे है हाँ और कथी करे के मन करे है और केना केना मन करे है कनिया कहू ना कुछ दिन से माथा चक्कर सेहो दैत रहैया माथा चक्कर से हो दऽ रहल यऽ हाँ और और खट्टा मीठा खाए के सेहो मन करैत रहै छै खट्टा मीठा खाए के सेहो मन करे है ए, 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 बौआ बौआ हाँ बौआ तू बाबू बने वाला छी बौआ तू बाबू बने बाप बने वाला छी हाँ तू बाबू बने दादा बने वाला छी हाँ बौआ दादा बने वाला नाम नाम अहाँ नाना बने वाला छी अहाँ नाना बने वाला छी हम बाप रे बाप बाप हे दाता दिनकार हे चौथी चार हे दिनकार आइ ताकि देला तू हमरा घर पर ताकि देला आइ हमरा पुतहु के कोख भरि देला भरि देला सुना कोख आइ भरि गेल हमरा पुतहु के। सुनू ने हमरा माफ कर दिया हम लक्ष्मी सन कन्या के हम नहीं समझ पेलिए ओकरा बहुत अपमान केलिए बहुत दिल पर ठेस पहुँचेलिए हमरा माफ कर दिया हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा माफ कर दिया हमरा सामने हाथ जोड़ के हमरा पर पाप नहीं चढ़ाओ अहाँ किया हमरा से माफी मांगब अहाँ से हम कहियो नाराज नहीं चलो कहियो नहीं और ना कहियो भऽ सकै छी बस इएह छलै ना कि हम माँ नहीं बनल छली ताहिके कारण अहाँ हमरा से नाराज छलहुँ लेकिन देखियौ माता रानी सुनि लेलखिन आइ हमर सोना गोद सेहो भरि देलखिन सही कहै छै लोग कि भगवान के घर में देर छै अंधेर नहीं देखिए आइ अपना दुनू पर से हमेशा हमेशा के लिए बाजपन के कलंक हटि गेलै आब गांव घर के लोग कोई अपना दुनू के ताना नहीं मारते अहाँ के धिया पुता भऽ जेतै हमर घर के चिराग जरि जेतै आ उहे से हमर वंश आगे बढ़ते आगे बढ़ते समय ई बहुत बड़का खुशी के बात छै सही में आइ खुशी जी भर के गला मिल लिया जी भर के गला मिल लिया नाम अब तो यहाँ नाना बने वाला छी हम तो दादा बने वाला छी नाम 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 नाना बने वाला छी नाम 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 हम नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु कुदरत के भी करिश्मा अजीब छै कखनो कखनो इंसान कुदरत के इशारा नहि समझ पबै छै आओर जज्बातमे आबि कऽ जल्दबाजीमे आबि कऽ एहन कदम उठा लै छै कि बादमे ओकरा पछतावा आबऽ पड़ै छै जी हँ हम बात कऽ रहल छी कि अखनो भी गाँव घरमे अपन समाजमे देखबै कि बहुत गोटेके विवाह शादी होइ छनि अगर दू चारि सालमे धियापुता नहि भेलै तऽ ओहि घरमे कलह शुरू भऽ जाइ छै लड़ाइ झगड़ा शुरू भऽ जाइ छै आओर एतऽ तक हुअ लगै छै कि ओ दोसरो विवाह करैपर उतरि जाइ छै एना नहि हेबाक चाही आइ देख लियौ हिनका धियापुता नहि भेलनि आओर हिनकर घरवाला दोसर विवाह कऽ लेलकै बादमे की परिणाम निकललै ताहि दुआरे जाकऽ अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ बस इएह विनती यऽ कि सब्रके फल मीठा होइ छै कोनो आम जे छै से देरसँ फड़ै छै आ कोइ सवेरे फड़ै छै। ताहि दुआरे जाकऽ कखनो भी उत्तेजित भऽ कऽ कखनो गलत कदम नहि उठेबाक चाही, नहि तऽ बादमे ओकर परिणाम गलते निकलै छै। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशन कहानी देखबाक लेल, ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब आओर शेयर करब वीडियो नीक लागत तऽ। आओर हँ, नोटिफिकेशन यानी कि बेल आइकन अपने सब एकरा ऑन कऽ लेब ताकि हर वीडियो अहाँ सबके रोज मिलत। और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू ताकि ओहो पर हर रोज नया वीडियो रिलीज होइ छै। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।